50,000 हमरा जमा 20,000 आयल के तऽ ओहिसँ हम केना गुजारा करबै? पठेलियो 50,000 आ भेटलो 20,000। हाँ। तऽ गेलै कतऽ 30,000? जेठका के रही कहने 50,000, ओकरा हम गनि के देलियै जे 50,000 पठा अरे दियै। बात ने जेठका कहलो ने, उ मारि देलकै ऊपर का पाई, हम बुझै छी उ खा गेल होती। उ कमाई है एको पाई घर में नहीं दिही। एहि बेर खेत में जते खाइ छिटलियै, दवाई छिटलियै, सब हमरा उधारी लेने छी अखन तक। हम कतऽ से तीरबै सब? ई पैसा गेलै कतऽ तऽ? अच्छा आबऽ दही ओकरा। हेलो की नहीं आलो अखन ता? मौगी हमरा कहैत रहे, वही टाइम में कहैत रहे जे जेठका नाना करैया। हम मौगी के बाजा नहीं देलियै, कहलियै नहीं भैया एना नहीं करती। आइ हमरा मालूम भऽ गेल, हमरा ई हमरा सब बात क्लियर भऽ गेल। तोहर प्यारा जेठका एकर मतारि, हम बीच में घंटा बजैत रह, हमरा लेल क्यों नहीं है घर में। आ यार पार कर छोड़ दिया, आबऽ दह यार। वह देखो वह चले आए।